बाप गोर लग जा बाप। रे रे के छै? गोर लग जा बाप, दुइये गो तो पी लिया, नहीं मारा हमरा। कनिया देखो कथी कऽ के एलो, ई दारू पी के एलो। जो चुप मौगी। रे करी दारू पी के एला हमरा काছে, चुप मौगी डर गे माय। कौन माउस तोरा याद न हो? कौन माउस कत्ते गेलै मर्दाई नयो साल के दिन में घरे ना आया, अबुक बजर खसवा के तब देखबी छी। नया साल में लोग घरे रहे, एकरा तो एक रति फिकर न आया, अबुक बजर खसवा के तब ओकरा देखबी छी। आई झाड़ुए ललाई भूत पूरा झाड़ देबी। आई जे नया साल में जे जमल होता था, सब डीजे पर डांस करी बजा बजा कर नाच जे करी छले, हमरा तो नाच कर नहीं भेल, लेकिन देखली है। ए कतऽ गेली अहाँ? कभियो नहीं देखी छी दुहार पर। ये ना कैला अहाँ फटियाइ छी, पहिले कतऽ एले से पहिले कहू। हम केला नहीं फटियाओ, हम तो फटियाले छै, तू केला नहीं गरमाइ छै? कथी चढ़ गेल हवा? कहीं अक्कल नहीं है कहीं। नया साल के दिन में लोग घरे रही, बनाबी से भी लोग खाए, अहाँ भर दिन जेना बौएबै तऽ हमसब कथी घर में भुखले रहबै? ए तऽ घर में हम बनेबी कि अहाँ बनेबै? तऽ ला के देबै तब ने बनेबै। गोभी हो, आलू हो, प्याज हो और सरलावा टमाटरो रहो। सरलावा टमाटर तऽ लैली ओना कैला बाजार से सरलावा टमाटर उठा के। तोहर बाप जे रहो फटलावा रुपया देने ने तही के ले लिए, बुझलिए? तऽ हमर बाप देले रे फटलावा ढुआ तो के अहाँ टमाटर सरलावे किन के लेबै? फाटल रहते बोलते सरलावा टमाटर दे। तो तोरा चाही कथी तो से कह। खांसी के माउ चाही 5 किलो, मुर्गा के माउ चाही आ मछली चाही। गे कैला हमरा हार्ट अटैक दै छै? कोरी बा तोरा हार्ट अटैक होई? हम तो कहै छी तोरा दिल के दौरा पड़ जाओ, नहीं आनि के दै छै। तऽ कमा के के खेतै तोहर बाप? बाबे से मांग लेबै, की भऽ गेलै? जल्दी जा पहिले लेके आओ, बड़ फटके छी तभी से दिल के दौरा पड़ैया। जाइ छी हम मरला। ए सुन लिया कथी कहलियै? कथी? खांसी के मांस लऽ ले, आ मुर्गो के मांस लऽ ले, आ मछली सेहो लऽ ले। देखी एगो बात हम कह दै छियौ। कथी? मुर्गा हम मरला लेबू, सस्ता देही, बुझलिए? तऽ मुर्गा के मारे के खाही ना कि जिंदे के खाही? खाली मारते रहे हमरा, ले आनि दै छु हम। जाओ लहसुन राति लइए ले आदि। आ ठीक है। बजर खसुआ कहीं के लाभू काम में कीचड़ कीचड़ जेना हम ही खैबी अकेले। अरे लसिया कथी कथी कहल कि पहिने माछ कि पहिने मुर्गा, बिसराइए गेली यार, फेर जाके पूछब। बाप रे मर्दावा गेलै मांस सब लकावे, हम तऽ आइ बहुते के खैबे। खसियो के मांस लते, मुर्गो के लेते, मछली सेहो लेते, एते खैबी आइ कि बाप रे। हम जाइ छी सबके कहबी घरे घरे, हमर घर वाला गेली एते चीज लाबे लऽ के। तऽ कखन एती लेके? गे के दिए के खालिया हाथ अली डोले के खालिए के छोड़ ना। के दिए? कथी कथी कहली, हम बिसराइए गेली। रे पहिने मुर्गा। मुर्गा तोरा दिल के दौरा पड़े, तोरा कहलो मांस लेके आबे, मछली लेके आबे, मुर्गा के मांस उस सब चीज कथी लऽ कहलियै? बिसरा गेलियै हम। कतऽ ध्यान छल गे? एक बेर आर कहि दू हमरा। मुर्गा के मांस ला ले 5 किलो। मुर्गा के? हाँ। हाँ, आ खसी के सेहो ला ले। कई किलो? 5 किलो। आरो? आ मछली सेहो ला ले। मुर्गा, खसी आ मछली। मछली। हाँ। मरलहबा मुर्गा। ये आ लहसुन प्याज बिसरब नहीं। परेशान क के धऽ दिया हमरा लइए। कोरही बा अरे रोही कत कत ध्यान, अब तू अब जब ठके हमरा कोरही बा के ध्यान रही कहाँ ने कहाँ, आ कहाँ दिन रास्ता में बिसर जाही रे। हम तो सब खेला जाने छी। नया साल अलियो। ए नया साल एलियै ने, एते पियब ने, एते खायब के बाते छोड़, नया नया माल सेहो पटायब। नया नया लड़की सब पटायब। हाँ दोस्त। माल सब पटायब। हाँ। आ कथी कहलियै? डीजे पर ठुमका लगायब, चलू ने। ठुमका लगायब आ एक कार्टून बियरो मंगायब। ढुआ हवा लगा। ढौआ रखने छी, ढौआ लगा टेंशन लै छी। हाँ तो भऽ गेलै तऽ। चलू। इहे बात छलै, चलू। चलू, दोस्त। चलू। रे हाँ। पार्टनर बड़ खुश बुझाइ हो। हाँ केना खुश होते छौ? ए खुश की हो हम रे, की खुश हो? कथी भेलू? हमर घर वाली माछ लेने आए 5 किलो, 5 किलो खसी के मांस का, 5 किलो मुर्गा के मांस, अते कह देलक कि हम बिसराइए गेलियै। रे अते खैतो तोहर घर वाली, अते खैतो तो हाथी भऽ जेतो तोहर घर वाली। रे भाई ओहन बात नहीं बात रे, पातर ही तो ओते मारिया, मोटा जेतै तो हमरा पीटे देता रो हाथी जीता। मोटा जेतो ने तो तोरा कन्हा पर उठेतो आ सोझे लऽ के चलि जेतो, चलहु नहि पड़तो। एना के करे ने भैया, चला अपने सब पार्टी मनबै छै घरे, छोड़ दो, नहीं खाती नहीं खाती, अपना सब चला पार्टी। तो हमरा जे अभी देखै छी ने भेटल छियौ हाँ। से देखबो नहीं करबै, हमरा ऊपर भेज दे सीधे। रे उ बात छोड़, उ बात छोड़, हम दुनू जाइ छी पार्टी मनाबऽ, तहू चल हमरा जरे पार्टी मनाबऽ। आ पार्टी में कथी सब हौ? रे माल है, बियर है, जेहन जेहन कहबै तेहन तेहन माल है। अरे सार, तो सब तो फटीजर, तो सब तो फटीजर जिका लगे छै। अरे 1 जनवरी है ना, तो फटीजर बनबे करबै कि की रे? हाँ। चल ना। हमे सब जरा चल। कथी जाइ छै एगो बात घरे के फला। हमरा एगो रेड बुल दी है। रेड बुल ले, रे तोरा लगे बियर रखने छी ओते बियर बाबा। अरे घर वाली के। अरे घर वाली के छोड़ ना। छोड़। चल। रे रोक रे, आबै छियौ। 4 गो से भऽ जेतौ कि ने? भऽ जेतै भैया, भऽ जेतै। 4 गो से बहुते भऽ जेतै। 4 गो से केना? 2 गो आरो मंगो ना। सार तो भुखर छै, हैं? अरे आइ नहि पीबै तऽ कहिया पीबै? पीबै कहिया? काल्हि नहि पीबही, परसू नहि पीबही। 4 गो कम भेलै। ले ले ले, स्टार्ट कर ले। एक बेर। कथी करै छै? एक बेर चढ़बो पड़ी है। केकरा? रे भाई रे, चढ़ो ना, चढ़ो। भगवान के सब चढ़ो। अरे सार, के सब हीरो पार्टी जमैने है ये? उ जे रहो आ तोरा ही पटा देने। क्या भऽ गेल ओकर? आ भाई, बैठ, बैठ। ए, बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठ। ला, ला। दही भाई, एगो बोतल दही। रे भाई, हमरा लागि गेल, हमरा आब जाइ छी बहुला। अरे भाई, 5 किलो माछ सब किने के छलो। जाइ छी हम बहुला। अरे माछो कहने छलो, खसियो कहने छलो। पूरे रे, पीते राख, रे। ओने राख तो आब। आब हम जाइ छी बहुला। रे, उ बहू के गुलाम है, जाय दही। जाय दही ओकरा। ए कनिया, कतऽ छियै? कथी भेल? कैला ना चिल्लाइ छथिन? कतऽ गेलै उ हमर उ छौड़ा जे है से बिगड़ल जे है से औलाद हम। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सबक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हाँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।